दैया के दैया, हमरा तऽ पाइए नहि मिलै छै। ये सखी। हाँ दीदी। ये देखियौ ने, हमरा पर्स में से पैसा गायब भऽ गेलै। अहाँ देखलियै हन? बुझथिन, हिनकरो पैसा गायब है, हमरो पर्स में के पैसा गायब छै। की कहलियै? हमरो नहि छै पैसा। हम अभिये निकाले के देखै छै, दीदी के पूछै छियै। हाय, हमरा पर्स में रखने रहियै पैसा चोरा कऽ। हाँ। एको गो नहि बजर खसौना के ओहिमे पैसा छै। अहूँ के नहि यऽ? हमरो नहि बुढ़वा बुढ़िया छै। कतऽ गेलै हन? बुढ़वा बुढ़िया के तऽ देखलियै बनि ठनि कऽ, बुढ़िया आ बुढ़वा के लऽ कऽ गेल है। बुझाया कि हमरा जे डॉक्टर ने तक लऽ कऽ गेल है। मोन खराब छलै बुढ़वा के। ओ तऽ हमहूँ देखलियै जे मोन खराब छै। ओ हो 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 हो, होय नहि होय, इहे बुढ़िया मौगी चोरेने हेतै पैसा। तऽ वएह तऽ कहलहुँ जे दुनू दियादनी वाला पैसा चुपे चुपे निकाल लेने हेतै आ बुढ़वा के लऽ कऽ चलि गेल हेतै। आबऽ दियौ, आ आबऽ दियौ ओहि बुढ़बा बुढ़िया के, तकर बाद एहि नीक से एहिठाम ससारल जेतै दुनू के। बुढ़बा मुनसा मरतै तऽ बुढ़िया मौगी ने जानो आ हमरा सबके चोरौका पैसा किया लेलक, जे किया लेलक। ओ बुढ़बा मुनसा लए कथी दुनिया में कुछ अन्हार छै, कुछ पड़ल छै? आब बूढ़ ठूर भेलै, बूढ़ सूढ़ भेलै आ मरि जेतै तऽ की भऽ गेलै? आँय, हम तऽ चाहै छियै जे सारा दुआ के काल्हि मरे कौआ सारा के मरि जाय। जीव खेलो छै, कौआ के जीव डर लागै छै मरे ले ना, ताहि दुआरे मतलब ई बुढ़ौरी, ई बुढ़िया माँ के घरे घरे वएह सब निहारत रहै छै जे के कतऽ कोन पुतोह चोरा कऽ रखने छै। हाँ, बुढ़िया मांगने चाहे छै जे हमर श्याम मरे, टुनकी में जाय, हेजा में जाय, है ना? बूढ़े बूढ़े सुनुर करते भरि मांग, ताहि दुआरे नहि मरऽ दै छै सारा धुआ के, जे नहि मरऽ दै छै। आ आबऽ दियौ ने। आ ये कते जी मुँह दागि कऽ हम रखने रही रुपैआ। आँ, मन होइ छलै कि जे 5000 के ओहि दिन देखलियै झाड़ झाड़ के साड़ी, तऽ कहलियै लऽ लै छी। फेर कहलियै ना, साड़ी नहि लेब, साड़ी लेब तऽ फाटि जायत। 5000 रुपैआ आओर जमा हुअ दै छै तऽ एगो जे गहना लऽ लेब कानमे हम। हम तऽ लहंगा लए रखने रहियै, पहिले लहंगा लेबै, बुझलखिन? आ से अपन पैसा निकाल के लऽ आ से भोग कऽ देलक। आ आबऽ दियौ ने, आ आबऽ दियौ दुनू के दम नहि कसि देलक तऽ फेर की? तबा के आब एलियै। अते दिन तबाह नहि भेल, आब तबाह कऽ देलियै। चौरा सब पैसा पठबै छै मौगी सबके आ मौगी सब नुका के धए राखै छै। ओहू मौगी के पर्स मे सब निकाललियै 2000 आ 2000, एकरा मे सब 4000। अखनी वएह देखब, 2000 उधारिये भए गेलै, 6000 के दबाइ भेलै। तऽ की करबह, की करबह? अरे, हमरे बेटा पुतोह छै ने, आँय? नहि देतै पाइ तऽ माय बाप चोरी करबे करतै ने। अब नहि, कतऽसँ लाबितियै? चोरेलियै तऽ हमही दुनू टा के पर्स मे से। हमरा लगैया आब हम नहि बचबा, आब नहि हम नहि नहि बचबा। लए जा पड़े हैं? अंतिम मे गर गहना लगा के दबाइ करबै हम। रह। ई महीने महीने रह, पटिया लाबै छै एहिठाम बिछा दै। अरे, पटिया लाबह। रह, तऽ बैठ। देखिए। बैठ, बैठ। देखियौ ने, हैया एलखिन, एलखिन। बराबर पटिया बिछा दहु, तोशक लगा दहु। हाय, पाइ, पाइ किया लेलियै ये? कथी चुप रहतै? किया लेलियै हमरा? तोरा बाप के कमेलहा लेलियो हमे। एखन बुढ़बा हमर मरि रहल छै। अच्छा, तऽ बुढ़बा मरि जेतै तऽ बुढ़बा जी का की करतै? पहिले सुतै पड़त। ई बुढ़बा तऽ ऐसे भी भऽ गेलै टुनकी में जाय। देखी, मरि गेलै बुढ़बा गो, एगो मरि गेलै गो, हे देखी गो। मरि गेलै, जरि गेलै। कनिक वो लाज ढाक आ नहि कथी होइ के छै। लाज, कथी के लाज? लाज भाग कथी के, कथी के? आँय, मतलब दुनू मौगी घर में पैसा चोरा के रखलकै। ई बुढ़ौरी, ई बुढ़ौरी जन्ने चले जेतै, खाली खाली घरे घरे। हे, थुथना तोड़ि देबो। बाप के कमेलहा छै घर जे के कम है कथी रखने? फुतना की, फुतना की? आ चोरलियै क्या पैसा? नहि चोरेलियो हम पैसा। नहि चोरलियै? देखली तू? ए, तऽ ककर कमाइ हम पूछै छियै, ककर कमाइ चोरेलकै? तोरे कमाइ रखने छै। हे कि गिरतै। हमर बेटा कमा कमा कऽ पठबैया, आँय? तो सब जे नहि देबहक माय बाप के, आँय, तऽ की करतै? लोगो घर में जेबै चोरबै ला? आब चोरी पर उतरि गेलै। हाँ। आब चोरी पर ही बुढ़िया उतरि एलै। बाप के कमेलहा लेलियो, अपना बेटा के कमेलहा लेलियो। अच्छा, अपना बेटा बेटा के। अहाँके कमा के परस में रखने रहे, बेटा रखने। जानमे ना रहे कहीं। हैया दीदी, कहीं जानमे ना रहे। बेटा ई बदर गिरही केना फानै छै बदर। आँय, तऽ पहिने हम देखी, बुढ़बा के दबाइ के केना केना फेंक दे ना और तू पानि बैठा चढ़ा तऽ देलखन। बैठा ने तू एबे सुत। कथी बैठ? तू नहि बाजब तोरा। एकरा ले हे जाय छै, एकरा ले हे। तोरा बाप के हे जा पकड़ते। अइते एकरा तू ले बैठा हे ने जा। गिरा देता, मरि जाबा। बैठा, हे देखी, हे देखी, खाना हमरा पड़ला पाप करे। हे, दबा पकड़, थर थर कापै छै। ओहिना कपतै। केना कपै छै, केना छै, पराग छूटै छै तेना कपै छै। की बाबा छी, भाना मरि जेतै, राज लेबै। कथी, कथी, कथी तक से मुक्का उसाबै छी? हां, चोरी कर लेल पैसा ला, पैसा लाओ। तोरा बाप के कमेलहा? हमरा बाप के कमेला? तोरा हमरा भाय के से के कमेलहा? कमेला? हाँ? अपन बेटा के कमेला, बेटा के। बेटा के कमेला? हाँ। रुको। हैला मौसी पकड़। के बुझ नहि बुझल छै जे हमरा बाप के बेइज्जत करैया। जाहि दिन पता चलि जेतै जे दुनू मगिया हमरा दुनू प्राणी के बेइज्जत करैया, इलाज नहि करबैया, तऽ कुट्टी कुट्टी काटि देतै। तू नहि बाजऽ ने, बेमारी करल छै डॉक्टर नहि, लेकिन तर तर कापै छै। तू नहि बाजऽ और बेमारी जोर नहि बाजऽ। घर में तऽ एक घर नहि टिकत लग छै कि घर में बुढ़वा के तेल मालिश कर देबै। चल धर धर मन ए बाटला बाटला बने बाटी देखै छ। हम बाटी में नहीं खायब, हमरा ठाठ हे देखी बुढ़वा के जे मारै छै। हे देखी ओरे थाली में खेतै ने तऽ थाली में खुश रहबै। ले छिन थाली लऽ कऽ उठ ले देखै छ तमाशा उठ देबो। आइ बात नहि बेसी, चल निकल। देखै छ। उठे ना उठे ना उठे ना उठे। देखो मरि गेलै, कतऽ जेबै? मरै छै। कतऽ जेबै? घर से बाहर। ई हमर घर नहि, दू दूटा बेटा जन्मेलहुँ हम। ई सबटा सम्पत्ति हमर अर्जन। तोहर कुछो ना, बाप के छौ, हमर कुछो न ना। जखनी घर में पुतहु आबै छै तो सारा संपत्ति के मालिक पुतहु। पुतहु सास ससुर तखन कुर्सी खाली करो। सरकार हमरा ये कुर्सी खाली करै छी तऽ तोरो कोख में बेटा एतो, तोरो कुर्सी आ घर खाली करी। अखन नहि ना। ए जहिया बाजार गिर गिर बुझैया। जेबै मरि जेबै हम एहिठाम। ई हमर दी, हमर राजा, हम कतहु नहि जायब। हुर्राट के मार, हुर्राट के मार, हुर्राट के मार। फोड़ देबो, देखबी तू तमाशा खनी। हे बाजार गिर गिर हुर्राट के तोरा मार मार दे बुढ़ी हमरा बुढ़बा के। उधारी हमरा मारे तऽ मरबी की करबै? हमरा मरबी। निकाल निकालो ना, मुंह के ताकत निकाल घर से। चल उठ उठ। कतऽ जेबै? जहाँ जहाँ जो। बाप रे बाप, ढेर सारा रुपया पैसा हमरा सबके, हमरा सबके। चल निकाल घर से। दबाइ लेबै ना। दबाइ ले भेल ओनी मर जेतौ तऽ सारा पर बुढ़वा। नीक नहि हेतऽ पिल्लू पड़ता बुढ़ारी में हमरा जे निकालै छै घर से। नीक नहि हेतऽ, समाज थूकता तोरा पर। चप्पल जल्दी चप्पल ले। देखै छ खाना खराब। तोरो कोख में बेटा बेटी हेतऽ। मुंह में हुराट देबो, मुंह में हुराट देबो, बदले हम हुराट देबो। आबो दही हमरा बेटा सबके, हाँ। तब तोरा देखा देबो गे, तोरा निकालबो घर से। जहिना हमरा निकालल तहिना तोरो कुछो निकालतौ। न चलतो, कुछो न। नीक नहि हेतौ, तोरा निकाल के मुट्ठी में कैस लेबो। रुक ने रुक ने, एक लाठी में जमकर परान छोड़ा। हमरा बुढ़बा के आँय? मारै छी। दीदी बाप रे, भागल काल कंटक। हम तऽ आ मन हल्का भेल। हम कहै छली की दीदी, हम तऽ छोट छिन छी, बुढ़िया एक लात मारता हम बुझियो मरि ए जेतै। हम मारा देती रहा अहाँके? आँय मारा देती हम? सुनू ना। हाँ एगो बात कहूँ? कहू ना। भगा तऽ देलियै ठीक ना? हाँ। लेकिन मर्दावा जे फोन करतै आ पूछतै जे my बाबू कहाँ छौ, दही फोन। हाँ। कियाकि बुढ़वा के तऽ आदत छै ना। हाँ। अथी मुनसा के जे पहिले जब तक my बाप से बतियाइ नहि छै तब तक मन नहि भरै छै। आँय तब कोन हम जवाब देबै? ये कोई बात नहीं, कोई बात नहीं, कहबै गेलो गंगा तीर्थ करै लए। हे तऽ ओहिके डर कथी करै छी? आब तऽ बुढ़वा बुढ़िया भागि गेलै। ओना तऽ वैष्णवो छलै दुनू, खाइ तऽ छलै ने कुछ मीट मछली। चलू ना दुनू दियादनी आन खूब मनसँ बना कऽ खायब। दैया के दैया सुनू ना। के? अहाँ जाउ ने मसाला पीसू गो, ठीक ना? हाँ। आ मुर्गा खेबै कि माछ? माछो लऽ लेब आ नहि हेतै तऽ मुर्गो लऽ लेब। ठीक छै, हम जाइ छी। अगर माछ मिलतै तऽ माछ उठेने अयबै। हाँ। आ नहि तऽ मुर्गे उठेने अयबै। मुर्गे के तैयारी करू, चल। अच्छा, ठीक जल्दी छै। हेतै तऽ हम जाइ छी। हाँ। मुर्गाके मसाला हाँ पीसै और छी। जाउ, हम लेने आबै छी। ई लोग सब की चाहे या की करे है से नहीं जाने। हाय रे जमाना, हाय रे जमाना। हाँ? घंटी काका, दसनी काकी यहाँ पे पड़ल है। काका काकी एतऽ पर ते बीमार के डॉक्टर लग जाही ना। डॉक्टर लग से एलियै, घर गेलियै ने बौआ। हाँ। पुतहु सब निकालि देलक सब। पुतहु निकालि देलकौ? घर से। ई तू की बाजै छै? कने जो मरि जिया दुनू टबा। तऽ मंगला भैया के नहि कहली फोन कऽ के? बाहर में छै, नहि फोन केली। के फोन के ओ हो काका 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 आराम करू। नहि समरे छै गो। हे बोले है करके। टेंशन से दिमाग हरा गेल छौ हमरा, दिमाग नहि काम करे जो। दवाई दवाई why देलियै नहि? एके दवाई तो सब खत्म है गे। खाइ अरे तोरी के। हो काका अंगना चल, अंगना चल, केना नहीं देखे तोर पुतौआ हो। चलो अंगना चल। अरे हम तो बात करो तेरा पुतौआ से। नहि उठै छै हमरा असगरे लए के बैठल। अगर ना ना बात करबे त उ की है कर। ओ मरि गेलै। काका काका, अरे बाप रे, अरे बाबू गो, बाप रे बाप, बड़का जुलुम भऽ गेलै, बहुत बड़का जुलुम भऽ गेलै। भगवान मंगला के फोन कए दे करी गो बाबू। हम मंगला भैया के हम फोन कए देबै हम, मगर कक्का के तब अंगना लऽ जाय पड़तै। फोन एकदम करी ना हमरा बेटा के मंगला के। मरि गेलै। लऽ चल काकी घर, लऽ चल, लऽ चल। हम मंगला भैया के हम फोन कऽ दै छी तब चल। ना ना की करियै जे समझ ना चल करी उठा के गो, हमर दिल हरा गेल छै। बाप रे, पकड़ ना काकी। अगर जोर तोड़ि दे की हेतै उ। कनी गो से हमरा माय बाप पालक पोसलक, जवान केलक, पढ़ेलक लिखेलक, आ से हमरा बाबू के जान लऽ लेलकै। दुनू मौगी मिल कऽ, दुनू मौगी मिल कऽ हमरा बाप के जान लऽ लेलक। आखिर केतना केकरा लए बाप बेटा जाइ छै परदेश कमाइ लए? बापे माय लए ना, परिवारे लए ना। ई कमाइ में के कोन फायदा? रुपया कमा के कोन फायदा एहिमे माय बाप के सुखे नहि हो। आइ हमर बाप दुनिया से चलि गेलै, चलि गेलै दुनिया से, लेकिन आइ छोड़बै नहि, दुनू मौगी के छोड़बै नहि। छोटको भाई के फोन कऽ देलियै, ओकरा तऽ छुट्टिए नहि देलकै, नहि तऽ ओहो अयतै। तकर बाद घर पर जाकऽ तब बढ़िआँ से हम दुनू मौगी के ठीक करबै, बढ़िआँ से जाइ छी हम। बाप रे बाप, कनिया हाँ दीदी। मुर्गा के जे लेग पीस में जे दांत कटलियै से फंसि गेलै सबटा दांते। हमरा तऽ दीदी हिनका से ज्यादा छह दांत छै। हाँ, हमरा तऽ आओर घुसि जाइ छै। हाँ, ताहि दुआरे आ कहै तऽ छल जे लेलियै मछली रहए अथी वाला गुदा वाला ताकि ताकि कऽ ने। हाँ ताहि दुआरे ने। हाँ, हम तऽ सब ओना हड्डिये लेलियै, लेकिन एके गो लेग पीस में दांत कटलियै से फंसि गेलै सबटा दांत। ताहि दुआरे दीदी कहै छै। खूब मुर्गा दतरू, खूब हड्डी खा मुर्गा के अंडा में खा। आत्मा के संतुष्टि भेट गेल ना बुढ़वा के जान लऽ के, आत्मा के संतुष्टि। कल कहानी डाकनी सब हैं, पुतोह के नाम पे कलंक छै अहाँ सब। हाय की भेलै? दवाई बेचले बुढ़वा के जान लऽ लेलियै। हाँ, हम आत्मा के केना जान संतुष्टि लेबै? भेट गेल। हम केना जान लेबै? के लेलकै जान? के लेलकै? हम की जाना कहली चलल भेने मरि गेलै, बूढ़ छलै, ठेर छलै, मरे वाला छलै तऽ मरतै ने तऽ कथी? ओ भने मरि गेलै, तब कथी मरि गेलै। आबै हा घर वाला फोन तऽ कऽ देलियै हन, मैं खबरदार एक रति बुढ़वा के काम काज में तऽ अहाँ तऽ नहि आ सकै छियै। आ तखन के भीड़ में हट केहन थी कल कहानी डाकनी कहीं के खा गेलै बुढ़वा के। मारि देलकै ने। चुगली रह गए तो हम कीड़ा फटा कीड़ा। अपन घर के नहीं मार छै, अपना नहीं कीड़ा फटा, अपना माय के मारि देल हरे। हाँ। अपन माय के मारि ए देल बुझलका। अपना माय बाप के ना बड़ जे हम केलिए ना उ सोचे पड़ती त जे हमर घर वाली के ना उ सोचे पड़ी। बुझलियै बुझलियै हेलो। बुझलियै। आ सरवन बेटा छै अपना माय बाप के जाने तऽ अपना अंगना घर से जे सरवन बेटा बापा कहलू सरवन बेटा। हाँ, होता ना मतलब तोरो तो अपना माय बाप है ना, तोरा तो भाई ना के केन होता, केन होता? लबर लबर नहि अपना करा लग झाँकू, दोसरा के की कहल ई जे बैठले हन हूं समाधान करे ला अरे से बाप रे बाप, केहन डाकनी है। अपने बुढ़वा के लाश मरल पड़ल है कन, आ एको दी आत्मा नहीं कल पे है कन। नहीं भाई चल चल मारि देलकै, खुशी के बात भेलै। जवान जवान थोड़ा मरि गेलै, हाँ, लोक दुख ना माने रहा। तो खुशी के बात भेलै ना तो सुनू, तो ई समाज से बढ़ के अहाँ सब नहीं छियै। भात पानी बांटि देब अहाँ सबके, सही बात आ समाज से बाहर निकलब निकाल भेल। सही बात कहली, खुशी के बात है। आइ हमर बाप मरि गेलै, दुनिया से चलि गेलै, आ तू सब खूब मुर्गा खा रहल छी, मछली खा रहल छी। नहि खूब मुर्गा मछली खा रहल छी। कोनो नहि कहलियै। हम केकरा लए परदेश में कमाइ लागल छलियै? आँय, केकरा लए दिन राति खटै छलियै? इहे माय बाप लए ना। आइ हमर बाबू दुनिया से चलि गेलै। बाबू मतलब भैया हिनका फोन केने छलन जे हम आबै छी। है हम की जाने गेलियै, मर्दबा नहि कहलकै जे हम फोन कऽ देलियै, हमरा होइए उएह लए चलि गेलै। चुपचाप एलै की हमरा तब डर लगैया। बाप रे, कहू हमरा मारि मारि कऽ सौंसे देह नहि फुला दिया। बाबू तू केना बाप छोड़ के चलि गेला? बाबू हम केकरा लए कमाइ लए परदेश गेल छलै बाबू? नहीं दे चलो गोटा टका ने रे मंगला तू हमरा एक बार फोन किया नहीं केला मैं तू एक बार हमरा फोन किया नहीं केले तू हमरा फोन कर छै हमरा संग कहि के मगर मस्का नहीं बा मगर हमरा बाप से जा यहाँ से मर मगर मर मगर मस्का मर मर मार लाख पदारी काट दे सबसे निक रहतै जब हमर बाप के मर गेलै त ई जिंदा रहि के की करतै हट सुमन सुखा नहीं हट ने काट दे छै दू गलत कांडी हम काम कर नहीं, दै छियै गलत काम नहीं दू कांडी कर एगो तो लाश घर में पड़ल था दूसरा भी चाहे था कह ना मनसुखा शर्म नहीं आवे है कनको ए शर्म नहीं आवे है मनसुखा कोन कसूर छलै हमर बाप के हमर बाप दुनिया से चलि गेल हट जा भाग जा हट। दवाई भी नहि हम चल गेले तो गुर कर देने का हम छे ना ई सब पैसा कौड़ी नहीं दे चले हमरा घर से हुआ बताओ मंगला भैया अरे किया ना फोन करे चल हाथ मैं को कम हाल चाल तो बाप के अरे हाल चाल हमारा हमेशा फोन करे छलिए पूछे छलिए हमर my कता है हमर बाबू कता है बात करा नहीं दे चले तो कोई वन बाध में रहे है नहीं है ता कोई के कखनो कोई गाछी में है कखनो कोई बेटी आ गेल है मरे मरिए नहीं दे कहियो हमरा रे बात करावे मनसुखा कहियो हमरा बात नहीं करावे अरे हमर बाबू दुनिया से चलि गेल है नहीं कान चुप ना हम छे ना घर जाता था लेकिन एकरा सबके छोड़बै नहि छोड़बै नहि एकरा दुनू के घर में नहीं रह देबै मनसुखा एकरा दुनू के घर में नहीं रह देबै निकल निकल घर से निकल निकल घर से चल चल निकल घर से निकल घर से मंगला भैया निकल घर से निकल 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 जो हमरा घर से दुनू हमरा लाश से निकाल। निकाल हर अब बात करे केतनो ना मारबहक पिटबहक तो बाप तो मरि गेला वापस नहीं आबि सकै छौ हाँ अब हिनकर अंतिम संस्कार के बारे में सोचा आ काम क्रिया के बारे में सोचा। अरे वो सब तो खराब तो भैया गेलै मगर तू ठीक छा ना। मनसुखा हम ठीक छियै तब ने जखने सुनलियै हम गाड़ी पकड़ के भागल भाग लागल एलियै बाप से हम भेंट करे ले लेकिन एकरा दुनू के हम घर में रहा नहीं देबै मनसुखा हम नहीं रहा देबै एकरा दुनू के घर में। बाप हमर मरि गेलै ना एकर हम अंतिम संस्कार कऽ दै छियै सुखा नहीं मरती है आ my के लऽ के हम परदेश चलि जाइ छियै जतऽ जाइ ततऽ तक सबटा जमीन जथा बेच लै छियै चलि जेबै परदेश चलि जेबै लऽ कऽ परदेश तोरे संगे चल जेबै तऽ हमरो मारि देतो ई दुनू नहीं चल चल बच्चा चल चल की करबह मनसुखा अब हम अकेले छी हमरा भाई के आबे में तो टाइम लगते तो तोरे भार दै छियौ ओकर गांव समाज में सबके जाके कहि दही कटिहारी चले के सबके जाके कहि दी अंतिम संस्कार के तैयारी कर दे मनसुखा जाके कहि दही। ठीक है भैया हम तो कहिए देबै मगर हम अहाँ सबके ई बात कहै छी कि आइ दिन ई समाज में बीत रहलै हन हमेशा रोज इएह चीज देखे के मिले समाज में मगर नहीं ई गलत है सारा सारी। अरे हम अहाँ सबके कहै छी जेने अपन माय बाप तेने सास ससुर सास ससुर के अहाँ सब माय बाप मानबै ना तो ओहो अहाँके बेटी मानत। अगर सास ससुर के अहाँ ठुकरेबै नहीं खाय ला पी ला देबै तो भगवानो अहाँके माफ नहीं करत। अरे माय बाप शादी केलाके बाद पराया भऽ जाइ छै मगर ससुरालमे आबै से सास ससुर अपन भऽ जाइ छै। ताहि दुआरे कहै छी कि जे गलती एकर घरवाली एकर भौजाइ केलकै ओ दोहराबैके कोशिश अहाँ सब नहि करब। सास ससुर यऽ तऽ ओकरा सेवा करू। अरे जकरा घरमे एगो बूढ़ वृद्धा आदमी नहि ओ घर घर नहि आ जकरा घरमे एगो धिया पुता नहि ओ घर घर नहि।